नमस्कार, स्वागत है कार्यक्रम रियलिटी चेक में। सार्वजनिक सरोकारक निकाय आ स्थानक रियलिटी की छै, ओतुका रियल अवस्था आ व्यवस्था केहन छै, नीक छै कि बेजाय, इहे रियल अवस्था प्रस्तुत क सरोकार वाला के खबरदारी करबाक हमर सबक लक्ष्य आ गंतव्य कार्यक्रम रियलिटी चेक में। आइ के कार्यक्रम में जनकपुर धाम के एक ऐतिहासिक स्कूल सरस्वती माध्यमिक विद्यालय के रियलिटी चेक कऽ रहल छी। 73 साल पहिने स्थापना भेल ई विद्यालय, जतऽ पूर्व राष्ट्रपति डॉक्टर रामवरण यादव, उप प्रधानमंत्री ईश्वर पोखरेल, राष्ट्र बैंक के पूर्व गवर्नर सत्येंद्र प्यारा श्रेष्ठ से लऽ कऽ काठमांडू विश्वविद्यालय के पूर्व उपकुलपति सुरेश राज शर्मा धरिक चर्चित व्यक्ति सब अध्ययन केने अछि। अखन एहि स्कूल के अवस्था केहन छै तऽ देखल जाय। से सरस्वती नमूना माध्यमिक विद्यालय जनकपुर धाम में स्कूल बहुत पुरान छै। ओहि स्कूल के अखन वर्तमान अवस्था केहन छै, ओहिके एंट्रिए केलाके बादमे जे दृश्य नजर अबै छै, फर्स्ट दृश्य से अपने सब देख रहल छी। बिल्डिंग सब स्कूल पुरान भेलाके कारण एहिमे बहुत पुरान संरचना सब सेहो एहिमे छै। जहन नेपालमे जे भूकंप आयल रहै तऽ ताहि भूकंपमे अपनेके अवरुद्ध भऽ गेलै, खास कऽ कऽ जगह जगह पर दरक्का लागि गेलै, एहन अवस्था भऽ गेलै। बिल्डिंग पुरान भेलाके कारण सेहो पढ़ाइ लिखाइ वा कक्षा सबके दोसर ठाम शिफ्ट करऽ पर बाध्य भऽ गेल रहै। जगह जगह अपनेके दरक्का लागल छै, खास कऽ कऽ देवाल सबमे, आ बिल्डिंग एते पुरान भऽ गेल छै जे एहिमे ओहि हिसाबसँ सेहो एहिमेसँ विद्यार्थीके दोसरमे शिफ्ट करऽ लए बाध्य भऽ गेलै। देवाल सब सेहो पुरान सेहो छै, दरक्का लागि गेल छै, ऊपरके लकड़ी सबमे सेहो अपनेके घुन लागि गेल छै। कते ठाम अपनेके देवालमे दरक्का तऽ लगबे केलैए, जगह जगहसँ गाछी सब सेहो एहिमे निकलि गेल छै। एहि तरफके सेहो बिल्डिंग छलै सरस्वती स्कूलमे, जाहिमे अपनेके पढ़ाइ लिखाइ सब चीज होइ छलै, लेकिन अखन एकर अवस्था एहन भऽ गेल छै, पहिलहेसँ पुरान भेलाके कारण ई एहन अवस्था। एहि रूमके देख सकै छी, जगह जगह पर दरक्का लागि गेल छै। रहऽ लायक कक्षा कोठा एहिमे संचालन करल बला अवस्था नहि भेलाके कारण अखन पढ़ाइ लिखाइ दोसर बिल्डिंगमे चलि रहल छै। ते 8 क्लास छलै, एतऽ बोर्ड तोर्ड सब चीज छेबे करै, लेकिन ई देख सकै छी देवाल कोन तरहे अपनेके टूटि टूटि चुकल छै, गाछी सब जनमि गेल छै, ऊपर छत सेहो खसि कऽ नीचा नीचा झड़ि गेल छै। तऽ ई बिल्डिंग जाहिमे पढ़ाइ लिखाइ संचालन पहिले क्लास चलै छलै, ताहिके अवस्था एखन एहन भऽ गेल छै। क्लास सब दोसर बिल्डिंग दोसर तरफमे अपनेके शिफ्ट कयल गेल छै। पहिलका क्लास सब छै ई सब, जाहिमे अपनेके एहि देशके महान महान हस्ती सब जे पढ़ने छथिन लिखने छथिन, वएह स्कूलके असली जे क्लास सब छलै से इएह सब छलै। एहन दुर्दशापूर्ण अवस्थामे छै, जबकि ई टूटला खसला बहुत कते वर्ष भऽ गेल, लेकिन अखन धरि ओहने के ओहने अवस्थामे छै। पढ़ाइ लिखाइ दोसरमे सञ्चालन भऽ रहल छै। ई खास कऽ कऽ भूकम्पो एलै तऽ भूकम्पमे काठमाण्डूके दरबार दरबार स्कूल सबके जे बिल्डिंग सब टूटल रहै, क्लास कक्षा कोठा सब, ओ सब फेरसँ अपनेके बनि चुकलै। लेकिन जे भूकम्पोमे जे क्षति भेलै वा ओहिसँ कनि पहिलहो जे क्षति भेल छलै, खराब छलै, ओहि सबके मरम्मत सम्भारके अवस्था अखन धरि ओहने के ओहने छै। ई एतऽ शौचालय सबके स्कूलमे केहन अथी छै? अभी तक कतऽ छै शौचालय? फिलहाल तऽ स्कूलमे छलैए शौचालय, लेकिन अभी तऽ फिलहाल अहाँ सब देख रहल छी से एहि लए रोडमे पड़िके ई स्कूलके शौचालय अइ ने से टूटि गेल छै। तऽ अभी अखन शौचालय, अखन शौचालय छै कि नहि? अखन अहाँ सबके अथी शौचालय अखन नहि बनलै? नहि बनलै। ई कते दिन ई टूटला कते दिन भऽ गेलै? एक डेढ़ महीना भऽ गेलै। एक डेढ़ महीना भऽ गेलै। सर अपना लागि बनेने, हमरा सब लागि सेहो नहि व्यवस्था केने। आ एतऽ तऽ मतलब अखन धरि ई टूटलै 1 महीना भऽ गेलै, तऽ शौचालय सबके अथी विद्यार्थी लए नहि, अहाँ सब लए नहि व्यवस्था? नहि व्यवस्था भेल, व्यवस्था नहि अभी तक ला। आ ई रोड में पड़ि गेलै? सब रोड में पड़ि गेल, टूटि गेलै, आ रोड में पड़ि गेलै तै लए तोड़ि देलकै। हाँ। के छ यहाँ समस्या के के छ? हाम्रो शौचालयहरूको अहिले सुविधा छैन। हामी चाहन्छौँ कि हाम्रो शौचालयहरूको सुविधा आओस् छिटो, हाम्रो शौचालयहरू रेडी हुन चाहन्छ, हुनुपर्ने हो। हाम्रो शौचालयको सुविधा नभएका कारण हामीलाई धेरै कष्ट हुन चाहन्छ, त्यही भएर अब चाहन्छु कि हाम्रो शौचालयको सुविधा छिटो करोस्। छात्रा सबके बात कयल जाय तऽ शौचालय सबके केहन अवस्था छै, अहाँ सबके केहन सुविधा? शौचालय है कहियो साफ नहीं होइ है, न पानी के अभाव है, फेर नीमन से भीतर में होबो नहीं करे, न गेट है। तेहन छै, मतलब जे एगो शौचालय के सुविधा होबऽ चाही ओहन नहीं छै। ओहन नहि। नहीं है, कैलाकि एहिमे कोनो मतलब अथी डस्टबिन नहि कुछो, कैलाकि एहिमे बिल्डिंग सब नहीं है, फिर प्रैक्टिकल सब नहीं होए, बहुते चीजके अभाव है, कैलाकि बिल्डिंग सब नहीं है ताहिके लागि। तऽ एगो सामान छै लेकिन बिल्डिंग नहि के भेला अभाव के कारण से प्रैक्टिकल नहीं होई, साइंस के लैब के सामान सब सब ओहि रूम में राखल है, मगर ठाव नहीं है, ओहि के लागी बिल्डिंग सब नहीं है तऽ नहीं होइ रहल है। तऽ मेन अहाँके दूगो समस्या भेलै, एगो शौचालय सम्बन्धी समस्या नहि छै बनल से बोला, बिल्डिंग नहीं छै प्रैक्टिकल करावेला, और बुक सब सब रखल छै प्रैक्टिकल करावेला, बिल्डिंग नहीं छै। आ बिल्डिंग नहि भेलाके कारण सामान सब छेबो करै तैयो प्रैक्टिकल नहि करऽ सकै। हाँ सएह छै ने? इहे सब छै, कैलाकि हेबे नहि करै बिल्डिंग तऽ प्रैक्टिकल कतऽ होतै, अलगे मीटिंग हॉल नहि नहि कतहु तऽ ओ सबमे थोड़े ने एना होइ, मतलब सब चीज अलग अलग टॉयलेट रहै तऽ- में उधर से लड़कों सब ताकित रही है, फिर गेट छत सब है नहीं पूरा है, ऊँच ऊँच तऽ ओहि सबमे से देखाइ है, सब तरफ से कैलाकि चारों बल से उधर दिखाते रही है, गेट नहीं है। तऽ ई मतलब एगो शौचालय वाला तऽ एगो बड़के समस्या भऽ गेल। और लड़का के तो हेबे नहीं करे, वो उधर उधर चल जाइए। लड़का लड़का सब वाला तऽ पूरे टाइममे ओहि दुआरे आदमी सब भगैत रहै, केकरो टॉयलेट लगे तऽ केकरो कतहु लगे तऽ समस्या सब रहै, तऽ ओहि दुआरे घरे टॉयलेट चलि में जाइ। सबसे मेन बात टॉयलेट में पानिए नहीं है। रहल छी जे एहिसँ पढ़ि कऽ आगाँ निकललखिन, अनेक क्षेत्रमे नाम केने छथिन। अखन के अवस्था जे ई बिल्डिंग सबके खास कऽ कऽ दूगो देख रहल छियै तहिना आओर केहन छै सर अवस्था? आब अपने अखनके परिस्थिति देखे रहल छी, देशके सब जते नेतागण सब है सब अपन स्वार्थमे लागल है, देशके जनताके समाजके चाहे अपन ओहि कोनो विद्यालयके नीक होइ से नहि देख रहल है। अखनके ओ बहुत दिन हम कहने रहियै कि होइ कि पंचायत कालमे अहाँके इसकुल खोलऽ नहि दे, अखन इसकुल खोलिओ कऽ जनता ओहिसँ लाभान्वित नहि भऽ रहल है। आ कतऽ कमी कमजोरी है से नहि है। आब दोसरमे की होइ, सब भाषण केलक शिक्षा ला राजनीति देखी टाढ़ा राखनु पर्छ, आ सब गोटा विद्यालयमे राजनीति करऽ लगै है ने, ताहि दुआरे एहिमे आब शिक्षक अभिभावको सब दोषी है, अभिभावको सब अपन बच्चाके धऽ दही, ओ भी नहीं देखै एको बेर जे हमर बच्चा पढ़ैए कि नहि है, इसकुलमे है कि नहि है, ताहि सबसँ कोनो मतलब नहि। उएह विद्यार्थीके बोर्डिंगमे लऽ जाही तऽ 4 बेर जाही चेक करऽ बच्चाके, आओर सरकारी विद्यालयमे लेलक तऽ मतलबे नहि रखलक नहि, तऽ से है। दोसर बात की है, शिक्षो ऑफिस सब उहे बात है, नगरपालिको सब उहे है, जब पैसा नगरपालिकामे चलि आयल है तऽ महीने महीने तलब देलामे कोन हर्जा है, 4 महीना पर देती तऽ ओहो दिक्कत है ने टीचर सबके। पुरनका बिल्डिंग तऽ देखे लेलियै अहाँ सब ने, आ नया बिल्डिंग छै ओ सफिशियंट नहि छै, है ने। हमसब बहुत प्रयास केलियै जे पुरना बिल्डिंगके कनेक अथी भऽ जाय, जे 11-12 चलाबैमे देखै छियै एखन ओहिमे हमरा सबके चलाबऽ पड़ि रहल छै। आ शौचालय नहि छै, खाने पानीके अवस्था खराब छै, केकरो टॉयलेटो लागि जाइ छै तऽ बुझियौ ने घर भगै छै, बच्चाके टॉयलेट लागि गेल तऽ बच्चो घर भगै छै, टीचरके लागि जाइ छै ओहो ओकरो भागऽ पड़ै छै। ओहिके कारण की होइ छै, पढ़ाइमे डिस्टर्ब होइ छै, है ने। आ एखन नहि देखियौ ओहिठाम छलैए शौचालय, ओ टूटि गेलैए रोड बनलाके कारणसँ। आब समस्या नया की भऽ गेलै जे बच्चाके ई पुरनका जे बिल्डिंग छै बिल्डिंगमे शौचालय करै छै, बहुत दिक्कत छै ने। तऽ ईसब हमसब बार बार तगादा केलियै, लेकिन हमरा सबके मेयरो साहबसँ रिस्पॉन्स नहि भेटलै, बुझलियै ने। आ भौतिक अवस्था तऽ हमरा सबके तऽ बहुत जर्जर छै, है ने। आब साइंसके लैब हमसब नहि राखि सकै छी, सब सामान एहिमे पैक छै, पूरे पैक छै, सामान पर्याप्त छै, ओहिमे कोनो दुमत नहि छै, लेकिन बिल्डिंग नहि भेलाके कारणसँ, रूम एवेलेबल नहि भेलाके कारणसँ हमसब किछु प्रैक्टिकल नहि करबा पबै छी, है ने। कंप्यूटर लैब देखियौ जादा अथी छै, ओ एकटा रूममे हमसब सीमित कऽ देने छी, कंप्यूटर छै नहि छै से नहि छै, लेकिन नहि बना पाबि रहल छी, है ने। तऽ आब ओहि साइडके बिल्डिंग ओ कथी कहै छै, ओ शिक्षावला लेलकै, ओहो बिल्डिंग नीक स्थितिमे नहि छै। सबसँ दयनीय महिला सबके छै। मानि लिअ एखन हम 10 से 4 हमसब स्टाफ छियै एहिठामके, 10 से 4 यदि हमरा सबके टॉयलेट लगलै तऽ हमसब कतऽ जेबै? आ ई समस्या आइसँ नहि, हमसब जहिया 71 सालमे एहिठाम हाजिरी भेलियै तही दिनसँ कतेक रङ्गके राष्ट्रपति एलखिन, की कहै छै कानून मंत्री ज्ञानेन्द्र यादव जी एलखिन, सब लगमे समस्या रखलियै हमसब, जतेक बड़का आदमी सब एलखिन एहिठाम सबके कहलियै जे हमरा सबके महिला समस्या अछि, लेकिन बहुत दयनीय अवस्था छै, पानि नहि छै। अन्तमे तऽ एतबो भेलै जे हम अपन निजी पाइ तीरके टैंकी धऽ देलियै ओतऽ, जे महिला सबके कमसँ कम सुव्यवस्थित होइ, महिला मैत्री होबक चाही कमसँ कम, से अवधारणा छै। लेकिन ध्यानाकर्षण सम्बन्धित नगरपालिकासँ कर्मचारी सब जे एलखिन हुनको सब लग रखली समस्या जे हमरा सबके टॉयलेट नहि, महिला टॉयलेट बहुत बड़का दैन्य। सोचियौ ने कनिका, 10 से 4 यदि टॉयलेट लागि गेलै इमरजेंसी बस, तऽ लोक कहाँ जेतै? एहिठामसँ दोसरके घरमे तऽ नहि घुसतै। बहुत खराब अवस्था छै। लेकिन एहिठाम कोनो सोच देखै छियै हम ने स्थानीय सरकारके छै, ने प्रदेश सरकारके छै। कोनो सोचे नहि छी जे महिला सबके समस्या हेतै 10। आ एगो समस्या अथीके जे प्रयोगशाला नहि होइ हइ, प्रैक्टिकल नहि होइ, साइंसके प्रैक्टिकल। मतलब लैब सामान सब हइ, लेकिन बिल्डिंग नहि होलाके कारणसँ नहि होइ हइ, प्रैक्टिकल नहि होइ हइ। ओहिके मतलब सर पढ़ा दै खाली प्रैक्टिकल जे समझबै, लेकिन प्रैक्टिकल ठीकसँ नहि समझै, करबे नहि करता। प्रैक्टिकल नहि होइ ओते पे दिक्कत। प्रैक्टिकलके समानो सब छै, उम्हरसँ बात आबि रहल छै, प्रैक्टिकलके सामान सब छै, लेकिन प्रैक्टिकल जगह नहि भेलाके कारण के अभाव। दिक्कत होइ छै। रूमके अभाव छै ने, ताहि पे रूम बना देतै तब ठीक रहतै। एजुकेशन है, शिक्षक सब सेहो, जनशक्ति मैन पावर बहुत छै, ओकर सदुपयोग होबऽ पड़लै। समय अनुसार, समय सन्दर्भ अनुसार हमरा सबके वातावरण ओहन बनतै तऽ ओकर सदुपयोग होतै, पुनः एकर रिवाइवल होतै, पुनर्जीवन एहिठाम एतै आओर ऐतिहासिक ई अपन उपलब्धि जे हइ, ई महानता विद्यालय कायम करतै। भवनके समस्या छै। भौतिक संरचना जे छै ने, से पुरान भेलाके कारणसँ जीर्ण भऽ चुकल छै। तऽ विभिन्न भौतिक संरचनाके कारण शौचालय जे हइ से एहिठाम सबसँ प्रमुख समस्या छै। आब खाने पानीके आओर सब कक्षा कोठा तऽ हमरा सफिशियंट तऽ नहि कहक चाही, लेकिन काम चलै अइ। हमरा लग कक्षा कोठाके अभाव नहि अइ, लेकिन शौचालयके अभाव अइ। शोक भेलै। कते दिनसँ ई समस्या छै सर? ई समस्या तऽ पहिलेसँ छै। कोनो हाल भऽ गेलै से बात नहि छै, पहिलेसँ ई समस्या छै। पहिलेसँ झेलैत आबि रहल छै। एहि लए सर, अपने स्कूल दिससँ एगो एज ए प्रिंसिपल कथी कथी सब प्रयास? हमसभ शिक्षा विभागमे सेहो प्रयास कयने रही, सामाजिक विकास मन्त्रालयमे सेहो शौचालयके, नगरपालिकामे सेहो शौचालय सम्बन्धी। तऽ शिक्षा विभागके मापदण्ड अनुसार जे हइ से एहिठाम विभिन्न रङ्गके बात हइ, नहि इसकुलमे नहि पाबऽ सकलियै। तऽ ताहि दुआरे हमसभ जे छै पुराने भवन, पुराने शौचालय सबके मरम्मत कऽ कऽ ओकरा काम चला रहल। काम चला रहल छै। स्कूलसँ प्रोडक्ट सब भेल छथिन, हुनको सब दिससँ कोनो किसिमके एगो सहयोग वा एहन कोनो बात अखन धरि कोनो प्राप्त भेल कि केना? सहयोग हमसभ मने मौखिक कहियो काल टेलीफोनिक वार्ता हुनका सबसँ भेलै, लेकिन हमसभ डेलीगेशनके रूपमे ओहिठाम सम्बन्धित जगहपर नहि पहुँच सकलहुँ। बीचमे विगत वर्षमे आयल रहथि पूर्व राष्ट्रपति जी, तऽ वडाध्यक्षके साथे आयल रहथि, तऽ हुनको कहलकै परमेश्वर जे कि एहिठामके जे हइ से अवस्था बढ़िआँसँ देख दहऽ। हमर जे हइ से हमर पढ़ल इसकुल अइ, जतेक विकासके काज अबै हइ तऽ एहि इसकुलमे किछु एक चौथाइ इहो ठाम खर्च करऽ, एहन आश्वासन हुनका देल गेल रहनि। तऽ ओहो अपन प्रयाससँ, लेकिन वडाध्यक्ष कहलथि जे कि हमरा सबके नगरपालिकासँ बजटे ततबे कम भेटैए जे कि हमसब वार्डेसँ फुर्सत नहि भऽ रहल छै, जे कि इसकुल तरफ नहि दऽ सकलहुँ, लेकिन आब देत तऽ हम सहयोग करब से। जेना सरस्वती स्कूलके एकमात्र जे महिला सबके लेल शौचालय छै, इहो अपनेके व्यवस्थित नहि छै। पानिके सेहो एतऽ अपनेके व्यवस्था नहि छै एहिमे आ फोहर छै ओते, मतलब एहिके सेहो अपनेके व्यवस्था ओते बढ़िआँ नहि छै। ई मात्रे एगो शौचालय रहि गेल छै, जाहिमे महिला शिक्षिका सब आ छात्रा सब। जेना शौचालय सब धारा रहितै तऽ अच्छा रहितै। धारा सब नहि छै जेना। आओर क्लास सबमे लाइन, मतलब गर्मीके महीनामे ज्यादा गर्मी लगि रहै छै, जे पंखा सबके व्यवस्था नहि छै कहीँ। आओर सब कथी, क्लासमे टिफिन टाइममे सब भागि जाइ रहै छै, मतलब लेजर पीरियड रहै तऽ पढ़ाइयो नहि अच्छा अभी होइ रहै। 15 मिनट सर सब बैठके ओनिये बैठ रहियै, क्लास कनि लेटसँ अबै रहै क्लासमे। तऽ इएह सब कनिका सबमे कनिका बढ़िआँसँ पढ़ाइ नहि होइत रहै। लीजर पीरियड सब रहै हइ बेसीतर है ने, विद्यार्थी सब मतलब टिफिनके बाद जल्दी चलि जाइ हइ, पूरा पीरियड नहि होइत रहै हइ। पढ़ाइके बारेमे एहि शौचालय सबके, एहि सबके केहन अथी समस्या सेहो एगो आबि रहल? मतलब अच्छासँ व्यवस्थित नहि भेलै शौचालय सब, मतलब धारा सब नहि है बढ़िआँसँ, क्लास कक्षा सब नहि है। फैन है, पंखा है, लेकिन चलबे नहि करी पंखा सब, तेहन अथी है। हमर सबके इसकुलमे शौचालय नहि भेलाके कारण स्टूडेंट सबके अभाव है। स्टूडेंट सब नाम लिखाके बट हमर सबके इसकुलमे पढ़े नहि अबै छै। शौचालयमे व्यवस्थित डस्टबिन या लड़की सबके प्रयोग करैवला। पैड सामान सब बेसी उपस्थित नहि छै, ताहिके कारण स्टूडेंट सबके अभाव छै, नहि पढ़े अबै छै। आ कक्षा कोठामे व्यवस्थित सुविधाजनक सामान सब हमरा सबके नहि छै, जेनाकि फैन छै चलबे नहि करै छै, मतलब कक्षा कोठाके नियमित सफाइ सब नहि होइत रहै छै, ताहिपर बहुते डस्ट सब धूली सब उड़ैत रहै, ओहिके कारण विद्यार्थी सब आबै नहि चाही इसकुल, आ अयबो करी तऽ टिफिन टाइममे चलि जाइ। बेसी स्टूडेंट नहि भेलाके कारण हमरा सबके स्टडियो नहि बढ़िआँसँ चली। बिल्डिंगके छै खास कऽ कऽ सामान सब, जेना साइंसके विद्यार्थी सबके साइंसके प्रत्येक प्रयोगके सामानके अभाव नहि छै इसकुलमे, प्रत्येक सामान छै, लेकिन ओ कतऽ रखतै कतऽ प्रयोग करतै से जगह नहि छै। बिल्डिंग सब दूगो जे पुराना बिल्डिंग छलै ओ सब अब अपनेके जीर्ण अवस्थामे छै, ओहिके नवीकरण केनाइ नया बनेनाइ एकदम जरूरी छै, तऽ ओ चीज सेहो नहि होबऽ सकल छै एखन तक। कोनो खास कऽ कऽ सहयोगके बात कयल जाय तऽ ओहि चीजमे सेहो एखन सहयोग नहि भेल छै, तऽ ओ बिल्डिंग नहि छै तऽ नया बिल्डिंगमे सब चीज चलि रहल छै, कहुना एखन चलि रहल छै, पूरे फैसिलिटी नहि छै। तहिना कम्प्यूटरके लैब छै, लेकिन कम्प्यूटर जे छै से कतऽ प्रैक्टिकल करतै से चीज नहि छै, सब चीज कम्प्यूटर सब भेलाके बावजूदो ओहिके प्रयोगमे नहि आबि रहल छै, एहि किसिमके समस्या छै। तहिना शौचालयके सबसँ मुख्य समस्या एहि सरस्वती नमूना माविमे देखल गेलै जे शौचालयके खास कऽ कऽ जे विद्यार्थी सब जे छात्र सब छै हुनका सबके शौचालय पूर्ण रूपसँ टूटि गेल छै, कतहु नहि छै। शिक्षक तहिना छात्र सब लए शौचालय छेबे नहि। सरस्वती स्कूल के एकटा भवन जीर्ण तऽ दोसर भवन भूकंप में टूटि गेल छै। भूकंप से टूटल काठमांडू के दरबार हाई स्कूल के राष्ट्रीय पुनर्निर्माण प्राधिकरण जीर्णोद्धार कऽ देलक, मुदा जनकपुरक दिस ककरो ध्यान नहि पहुँचल। केंद्र तऽ केंद्र, प्रदेश आ स्थानीय तक सेहो कोनो मतलब नहि। अतबे नहि, सरस्वती स्कूलक विद्यार्थी आ शिक्षक के शौचक लेल घर जाय पड़ै छै। अतबे नहि, स्कूल में किछु पंखा छै मुदा चलै नहि छै, लैब कंप्यूटर सहितक कक्षा नहि होइ छै, सहितक बहुत किसिमके उपराग विद्यार्थी सब कऽ रहल छै। इस सब विषय में सरकार वाला निकाय के जवाब की छै तऽ? खास कऽ कऽ ई सरस्वती स्कूलमे समस्या भौतिक संरचना सम्बन्धी समस्या जे जेना कम्प्यूटरो सब छै लेकिन स्पेस नहि छै ज्यादा जाहि लऽ कऽ जाहिमे प्रैक्टिस कयल जा सकै। जेना विज्ञानके प्रत्येक सामान छै प्रैक्टिकल करऽ लए, लेकिन जगहके अभावमे विद्यार्थी सब ओतऽ प्रैक्टिकल नहि कऽ रहल छै। ई बात। तहिना छात्रा शौचालयवला सेहो एगो छात्रा छात्रके शौचालयके समस्या छै सेहो जे एखन धरि छेबे नहि करै एहन अवस्थामे, तऽ एहि लए कथी सब भऽ रहल छै, केहन अवस्था छै मैम? छात्रा शौचालयके लेल तऽ हमसब गत आर्थिक वर्षमे प्रयास कयने रहियै। ओहिठाम जाकऽ अहाँके उपभोक्ता समिति ई जनकपुर धाम उप महानगरपालिकाके आन्तरिक स्रोतसँ बनऽवला कार्यक्रम रहै, लेकिन ओहिठाम उपभोक्ता समिति नहि बनऽके कारण ओहिठाम शौचालय नहि बनऽ सकलै। जेना अखनके अवस्थामे जे छेबे नहि करी, रोडमे सेहो पड़ि गेल छै, जेना छात्र सबके छलै सेहो अथी भऽ गेल छै, तऽ विद्यार्थी सब 4 घंटीमे चाहे जते जल्दी होइ छै से। तहिना ओतऽ शिक्षिका सब छै हुनका सबके सेहो समस्ये छै ओहि सब सम्बन्धी, तऽ एहि लए केहन पहल आ केहन प्रयास? अब एहि आर्थिक वर्षमे हमरा सबके अहाँके जे सशर्त अनुदानसँ बजट आयल है 4टा शौचालयके लेल, ओहिमे छात्रा शौचालय भी बना सकै छी, छात्र शौचालय भी बना सकै छी, वास सहितके है। तऽ आब एहिबेर सब विद्यालयमे विद्यालय व्यवस्थापन समिति नहि है, विद्यालय व्यवस्थापन समिति गठन करू कहि कऽ हमसब पत्र पठा देली प्रत्येक विद्यालयमे, आइ तक सबमे चलि गेल। अब समिति गठन हेतै तकर बाद ओहि समितिसँ निर्माण समिति हेतै, तऽ प्राविधिक कठिनाइ ई भऽ जाइ छै कि निर्माण समिति मार्फत व्यवस्थापन समिति निर्माण समिति गठन करतै, ओहि मार्फत काम हेतै निर्माणवला काम। तऽ एहिबेर आब हमसब विचार करबै कि ओहिठाम शौचालयके फेरू, अब गत साल नहि भेलै, एहि साल फेरू प्रयास करबै हमसब कि ओहिठाम शौचालय बने। छात्रा सबके शौचालय सबके जे समस्या छै जे पूरे शौचालय खत्म भऽ गेल छै, 4 घंटीके बाद घरे जाय पड़ै छै, एहन अवस्था भऽ गेल छै। ओहि सम्बन्धमे पहिलहो एक बेर अपने सबसँ सम्पर्को केने छलै, ओहिके सर कथी छै एखन प्रदेश सरकारके की छै? अपने लोकनिके मालूम छै कि सम्पूर्ण प्रदेशेमे जे छै विद्यालय आओर अस्पताल दुनू चीज हमरा सबके जर्जर अवस्थामे भेटलै। पूरे जे छै मधेशके शिक्षा व्यवस्था आओर स्वास्थ्य व्यवस्थाके जर्जर अवस्थामे प्राप्त कऽ के हमरा सबके प्रदेश सरकारके देल गेल छै। आओर सही बात छै, इसकुलके हमहूँ देखले छियै, बहुत खराब स्थिति छै शौचालयके। हम देखै छियै ई इमीडिएट कोनो तरहसँ कऽ सकबै तऽ तुरन्त कार्रवाइ करबै ओकरा बनाबैके, आ नहि भऽ सकतै तऽ अगला बजटमे तऽ निश्चित रूपसँ जे छै सरस्वती विद्यालयके ई शौचालय विषयके। आब की होइ छै, एम बी मने नया सिस्टममे जे छै बजट अहाँके अखाड़ मसान्तके रातिमे जे छै 12 बजेसँ पहिले जे छै से एम वाइ बी एस मे चढ़ि जाइ छै। जे चढ़ि गेलै ओहिके अनुरूप होइ छै। तऽ आब देखै छियै कतहु रकमान्तर वगैरह करिके हेतै तऽ अवश्य हम व्यवस्था करबै। हेतै सर। आ जेना सर ओहिके भवनो सब जेना भूकम्पमे ई सब टूटि गेलै, जेना बड़का बड़का महान हस्ती सब ओहि इसकुलसँ आयल छै। नहि ठीके छै, तऽ महान हस्ती सब आयल छै तऽ विभिन्न तरह हमरा से प्रदेश सरकारसँ जे सम्भव हेतै से हम प्रयास करबै। बेस, तऽ आयक लेल कार्यक्रम रियलिटी चेक अतबे। कार्यक्रम रियलिटी चेकक विषयमे कोनो प्रतिक्रिया छै तऽ realitycheck.apantv@email.com में ईमेल कऽ सकै छी। रियलिटी चेकमे अपन टेलीविजनके रियल नजर रहबे करत, तऽ अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।